सकै छियै ई एखन तैयार भऽ गेलै सबटा। ई सैलेड है और ई सब्जी चावल। हाथ के मारि लेले है। और ई नीलेश खिसिया रहल है, एक चमकै छै ब्रो। और ई प्रतीक भाई तऽ खाना बनेलक है और देखि सकै छियै कि मस्त छै। ई पानि है और तऽ एखन नहि पता, शायद प्रतीक खाना बना रहल है एखन। इवेन मिडिल में छी हमसब, खाना बनऽ वाला छै, तऽ देख सकै छियै एखन खाना की आगे। तऽ हे गाइस, नमस्कार, प्रणाम, हम अमित झा। अहाँ सबके आइ एकटा नोटिस सेहो देबऽके, कियाकि हमरा बहुत ज्यादा डी एम आयल और बहुत ज्यादा कमेंटमे भी सब इएह कहलक कि अहाँ ब्लॉगिंग करै छी तऽ अहाँ मैथिलीमे करू। तऽ ओहिके लऽ कऽ ई हमर फर्स्ट ब्लॉग अइ मैथिलीमे। अदरवाइज हमर जे 8 9टा बिफोर ब्लॉग अइ जे ओ सब हिन्दीमे अइ, ओहिमे अहाँके सब प्यार देलहुँ। अगर ई ब्लॉगके अच्छासँ प्यार दे मैथिलीमे, तहन हम कंटिन्यू मैथिलीमे ब्लॉग बनायब। तऽ आइ हम ई देखबऽ चाहै छी कि एखन छी हम अपन रूममे, जेकि देख सकै छियै ई हमर रूम अइ। और आइ हमरा रूमपर, यानी कि हमसब 2 दिनसँ हमसब साथेमे छी, हम, प्रतीक और नीलेश, जेकि सबके पता है। तऽ एखन प्रतीक खाना बना रहल है, हमसब खाना बना रहल छी सबगोटा मिलकऽ। तऽ हम सोचलहुँ एकटा ब्लॉग बनाबी, अहाँ सबके देखाबी कि की भऽ रहल छै। तऽ एखन प्रतीक खाना बना रहल है, हम ई रूम है हमर, देख सकै छी अहाँ चारू साइड। ई एतऽ पीरियोडिक टेबल और ई देख लियौ, पूरा रूम छोटा सा रूम छै और ओहिमे हमसब छी एखन सबगोटा। प्रतीक खाना बना रहल है, देखा रहल छै अहाँके, और खाना की बनि रहल छै सेहो देखायब। तब तक के लिए ब्लॉग में बनल रहू। जय मैथिली, जय मिथिला। तऽ ई हमर रूम है, जेकि अहाँ सब देख रहल छी। बस छोटा सा रूम छै, ओहिमे एडजस्ट करै छी। एतऽ हमर किछु सामान है जे, और बैचलर लाइफमे तऽ समझि सकै छियै कि रूममे केना के सामान राखल जाइ छै। और की ई बेड हमर, ई कूलर भेल, जेकि एखन यूजमे नहि अइ कि आब ठण्डी आबि गेलै ने, तऽ दिल्लीमे लगै छै। और एतऽ देखियौ ई प्रतीक, तऽ देख सकै छी खाना बना रहल है। खाना बहुत टेस्टी बनबै छै। हालाँकि अपन रूम पर बनबै नहि है खाना, लेकिन हमरा रूम पर अयला तऽ खाना तऽ बनाबे पड़तै। तऽ सबगोटा हमसब खाना एखन बना रहल छी। की बना रहल छी प्रदीप भाई? आज हम बना रहल छी आलू कोबी के, देख सकै छियै, आलू कोबी और टमाटर के सब्जी और चावल बनाएंगे। तो मैथिली में बाजैके छै ई चैनल पर, अमित जी के चैनल पर तऽ मैथिली में बाजैके छै। तऽ हम सब ई बना रहल छी। एक बार देखै छी केहन बनतै, कैलाकि दिनमे बनेने छलहुँ तऽ बहुत सुन्दर बनल, तब रातिमे बना रहल छी। आब कोबी एखन भुजा रहल है, तऽ कोबी भुजेलाके बाद फेर आगाके प्रोसेस हम काज करब, तऽ अहाँ सब वीडियोमे तऽ बनल। देख सकै छियै कि एखन अहाँके कोबी भुजा रहल छै, फ्राई भऽ रहल छै। और ई हमर छोटा सा किचन है, जेकि देख सकै छी बेड से अथी रूम से अटैच छै। और ई एहि फ्लोर पर छी हमसब, जे ई एतऽ ई रूम और ई किचन जे छै, जे हमरा अंदर आयल है। नीलेश भाई ई पानि भरि रहल छथि, जे देख सकै छियै। नीलेश स्मार्ट तऽ लगै छै। नीलेश, की कहै छै अहाँ? सुबह से पानी खत्म था, पानी पीने के लिए तरस गया, अभी कॉल करके पानी पी। तऽ अहाँके जानकारीके लेल बता दी कि ब्लॉगिंग हम मैथिलीमे एखन कऽ रहल छी, कियाकि डिमांड छलै, ऑन डिमांडिंग। सॉरी, हमरा पता नहि छलै कि मैथिलीमे ब्लॉग कऽ रहल छथिन। पानि पीबाके लेल हम भोरसँ तरसि गेल छलहुँ हेँ। अखन कॉल कऽ कऽ पानि चालू केलहुँ, मटकामे भरि कऽ रखलहुँ हेँ आओर एहिमे भरि रहल छी। तकर बाद खानाके प्रोसेस प्रतीक कऽ रहल अइ। हम पानि भरि कऽ राखै छी, तकर बाद फेर खानाके साथ आगाँके ब्लॉग बनल रहू। तऽ देख लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर करू। तऽ जेनाकि पता है कि बहुत ऑन डिमांडिंग है ई वीडियो मैथिली पर। सब आदमी हमरा कहै छलै कि मैथिली मैथिलीमे बनाउ। तऽ देख सकै छी अतः एज अ बैचलर लाइफ छै। देखी कनि पानि। और देखी ये गन्दा पानि गन्दा है कि नहि से देख सकै छी कि इएह एतऽ खाना बनि रहल है। हम सब खाना बना रहल छी। हालाँकि एखन हम नहि बना रहल छी, प्रतीक प्रतीक खाना बहुत नीक बनबै है। सुबहमे हमसब बनेने छलहुँ। हालाँकि 3 दिनसँ हमसब छलहुँ हैं, 3 दिनसँ साथ छी हमसब। और ई फ्लोरके ई मेन रूम, ई हमर किचन और एतऽ नीलेश, देख सकै छी। हम तीनू मिता हैया छी, देख लियौ। स्मार्ट तऽ नीलेश लोग है, ई बात अलग छै। पता नहि किया स्मार्ट लोग है यार। तऽ ई एतऽसँ बालकनी जे हमर जे यऽ, एतऽ हम वीडियो तीडियो शूट करै छी। भाईजी हमर कपड़ा धोइ छथिन। रील्समे देखबै। और एकटा भाई छथि जे हमर कपड़ा धो रहल छथि, तऽ देख सकै छी हिनको लऽ। और भाइयो, अहाँके की हाल समाचार है? ठीक है। कपड़ा धो रहल छियै? हाँ। बड़ा स्ट्रगल लाइफ छै ने स्टूडेंट लाइफमे। तऽ देख सकै छी, स्मार्ट तऽ इहो छथि, कियाकि बहुत सुन्दर। आब कैमराके कमाल छी की नहि कहब। ई बाथरूम भेल, जेकि अहाँके वॉशरूम, और एतऽ हमर वीडियो तीडियो शूट होइए। तऽ देख लिअ ई। और ई भेल ई फ्लोर, जेकि पूरा देख सकै छियै। एतऽसँ एतऽ हमर वीडियो तीडियो शूट होइए सबटा जे हम करै छी, सेल्फ वीडियो शूट करै छी। और ई हमर कॉलोनीके जे देखियौ, ई रोडमे आगे सामने रोड देखायत और ई सामने बिल्डिंग, ई गली। तऽ हालाँकि तऽ हम एतबे देखाबऽ चाहै छलहुँ अहाँके एहिमे कि हम केना एतऽ छी। हमसब अपन खाना ताना बनबै छलहुँ हँ। आ एखन नवरात्रा चलि रहल छै, गाँव नहि गेलहुँ हमसब। किछु कॉलेजके इशू लऽ कऽ छुट्टी नहि भेटल, तऽ गाँव नहि गेलहुँ। लेकिन गाँवमे बहुत नीक होइ छै। आओर दिल्लीमे भी तऽ कहल जाइ छै दिल्ली मिथिलाञ्चलसँ बहुत अटैच छै। तऽ एतौ दुर्गा पूजा बहुत अच्छासँ भऽ रहल छै मैथिली प्रोग्रामके साथ, आओर अच्छा धूमधामसँ फेर घुमिके अयलहुँ हेँ। रूममे छलहुँ हेँ, खाना ताना बनै छै, तऽ सोचलहुँ एकटा ब्लॉग अहाँके देखायल जाय। तऽ ई ब्लॉग हम ऑन डिमांडिंग छलए ऑन सपोर्टर सबके, जे सब हमरा कहने छलहुँ तऽ भाय अहाँ मैथिलीमे ब्लॉगिंग करू। तऽ ई ब्लॉग मैथिलीमे अइ। अगर एहिपर सपोर्ट करब, प्यार देब, लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब रहतै, अहाँ सबके प्यार रहतै, तऽ हमर कंटिन्यू ब्लॉग मैथिलीमे रहत। तऽ सब अहाँ सब पर डिपेंड अइ। तब तक के लेल जय मैथिली, जय मिथिला। फेर भेटै छै एकटा दोसर ब्लॉगमे। हम अहाँ सब बाय बाय।